मरै छै कोइ देखै वाला सुनै वाला नहि कह ने कनिया कतऽ गेलै एको क्षण कोइ अङ्गनामे नहि रहै छै कथी भेलै बाबू ए हे हे, जय श्री राम हे भगवान कहलियै भेला ने खाय लए लाबऽ ने एक मुट्ठी भोरके नहि खाइ छियै गैस बनि जाइ छै पेटमे आँय बाबू घरमे कुछो रहतै तब ने बनाबै चरो नहि छै कि भुजियो के देब अहाँके खाय ला आ ओहि दिना जे रामचन्द्र लाभ न रहए दहा बड़ा चौर ओ चोरा चोरा के बेच देलकै ओ चोर बुझलियै के बेच देलकै अहीँके बेटा ओ पातर जनमि गेलै कपारमे ओ कहियो न पढ़े फिरऽ देतै एक तऽ छौड़ा भरि दिन रामचन्द्रा जन्ने तेन्ने एकर घर बनेनाइ टाट बनेनाइ ई करनाइ 10 सेर 5 सेर जोड़ै छै ऐं, आ एको तब बात नहि बुझल के एको बाबू की? ओहि जे अहाँ जे मतलब हमरा अथी देने छलियै पैसा राखै ला हँ। ओहो मारि पीट के लए गेलै तोहूँ के की कहबह तोहूँ कोनो कम नहि छह हमो में कथी करी हमरा मारि पीट के सब चीज लए जेतै ओ तऽ हमर गहना जेवर ई नथिया पिन्हने छी से किनौआ छियै सब चीज लए गेलै मारि पीट के तऽ हम कथी करियै ओकरा तऽ मतलब नहि गहनो जेवर लए कऽ चलि गेलै हँ। हे भगवान कपार फूटि गेलै की करै की भए गेलै मरि जाइ एहन बेटा जा कऽ कोनो ठिना जे हमरा कपार पर से भार उतरि जायत हमर की कहब खाली मंगलसूत्र मात्रे बचि गेल छै तब तोरी के की नहि भेलै से न कह कनि लाबन कनि खाय लए लाबन की कहब वएह कहियौ ने बात भैया तऽ भए रहल छै की भेलै ओहि ना रहा बड़ा चौर रहू ने रे रहे ने धान कुटेने रहे ओहि दिन एखन भूजो भूजै लए नहि छै कहाँ ने सबटा गहना जबर ओहि राति एकरा से छीन कऽ मारि कऽ पीट कऽ ओने कतऽ कहाँ बेच एलै ओ चाउर बेच एलै की करबिही आब पर भी की एकटा ओहिने भए गेलै तब एक चाट मारे वाला छै जे ओकरा मारभी हेरो तऽ मारबिही नहि तऽ बुझेबो करबिही तब ने हेतै बुझा के कहै छियै तऽ आब ओकरा की कहबै छोट भाय छै किछो कहबै ओना कहिए ले जवान जवान तवान छै ओकरा की करबै नहि करबिही तऽ तू कमा कमा ला आ दही ओकरा तो हम एना लोग खाय बेगर मरता है ओ एना जाके चौक पर कतऽ कहाँ जुआ खेलै छै की करै छै नहि करै छै सब चीज नाश कए देलक अच्छा ले तऽ टेंशन नहि ले आधा घंटा मे आबै छियौ घुरि कऽ कतऽ जाइ जाइ छी छियै ककरो लग करबै की जकरे रहतै तकरे लग ने जेबै नहि देतै आइ कौलका 3 दिन के जन जने पर आ उठा हम की कहै छियौ तू संगे संग जा ओकरा लए जेबही खटेबही संगमे तऽ ओ जकरा कहै छियै तू बात से तऽ बुझबे ने करै छै आ ओकरा संगे संगे जेतै हमरा ओ खटै लए से बात तू बुझै छी कुछो नहि छै घरमे कुछो नहि छै बाबू नहि तऽ हम नहि कह देतियै। तऽ दस केना मिनट कर रुक आधा घंटा रुक हम कोनो भाँज कए कऽ आबै छी हेतै भैया पेटमे कहै छौ भूख सब इलाइ कुदैया हम की कहबो तोरा गैस बनि एतौ जे जाइया तऽ कोल्हा मने के टांग दू गरम छै कि ठंडायल छै आब करबही की छोड़ि दे छोड़ि रही तऽ हम कहाँ कहै छियौ तो अपने पर पड़तै ने दूटा बाल बच्चा हेतै अपना पड़तै अपने 14 दुनिया कहियो उ नहि ओकरा समझमे हेतो हम नहि चिन्ह हेतै गेलियै समझमे तऽ उ कलम पातर मच्छर कलंक लगेतौ उ उ आबै छौ। सबके खून बेचबे खेतौ आबै छियै हम ओ छोड़ा जनरेटरो लग जाइ छियै कहबै छोड़ा तऽ छै छै ने धनिके मनिके छै छै छोड़ा धनिके जे कहबही तऽ तऽ ले तऽ हम देतौ नहि। आधा घंटा मे हम आबै छी देखऽ बाबा बर्तन तर्तन माँजि ने ले सब चीज हेतै बाबू हेतै जल्दी आबि जेबह हेरौ की करबै केहने भए गेलै ओ एकटा बखनारा आयल छलै कहलियै कुट्टी काटि दे रौ कनि कुट्टी काटि दे ये करते जे छै से मतलब 5 टका 10 टका सब ने दै छियै छौड़ा के जनरेटर भैया गो हँ मर फेर रामचंद्र भैया तोरा कोन जरूरी पड़ि गेलो यार ऊपर में बैठा ने ऊपर में बैठा ऊपर में नहि बैठा ठीके छै नहि कोनो बात कहलियौ कि की भेलो से 10 किलो धान देती जने पर देती नहि कोनो बात काल्हि परसू तऽ खटि कऽ सधाइए देबो तऽ कोन टेंशन देखी है बूढ़ बाप छै घरमे एकटा कनियो छै भाबो हमर रामखेलन नहि से तऽ से तऽ सब तऽ हम बुझलियै बुझलिए छै बड़ी टेंशन है नहि हेतै काल्हि तऽ परसुए लेकिन सधा देबो तोहर हाँ ओ रामचंद्र भैया तू ओते काम धंधा कर जे पैसा फेर तब जब एकटा चौरो टाका नहि जुमाबऽ सकै छ तऽ केना हेतै हो हेरो की कहबो की कहबो परिवारो तऽ तोर देखै छ नमरे छ नमरे भए जाइ छ छै आ सात आठ गोटा के परिवार छै छ न देखै छ 1 सेर 1.5 सेर 2 सेर चाउर लगै छै से बात वएह बात कहलियौ जे परिवार तऽ हमर सात आठ गोटा 1.5 2 किलो चाउर लागि जाइ छै छाँकमे आ सठै छै ने आ ओ छोड़ो कोनो काम करतियै तब ने एगो- एक नंबर के जुआरी भए गेल ए आ ओकरो जे न नहि एबी लाट में काम करते तऽ एहिठाम तोरे संगे एरो भए छियै केना के खटऽ देबै ओकरा अखनी अखनी ओकर उमर छै काम करे के हमरो के तऽ 10 दिन तब तऽ तकलीफ होइ छै भए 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 करबिही के की? तकलीफ आब अखनी काम करे वाला नहि खाय छै जम ओ काम करे वाला नहि छै हैं ओते टाका भए छै काम गेलै करे वाला गाम समाज नहि छोड़ा से नहि तऽ नौकरी तऽ हरबाइयो देखै छै गाम मे ओकरा छोटका छोटका धिया पुता से देखै छै खटि के रोज के 500 केना नहि ने छै कहियो भीड़ नहि ने पड़ल छै कहबह तऽ एतै तऽ अपना संग नहि एबह तऽ अपन की कहबै? कहतै 200 टका दिअ खाय पियै लए सब पैसा अपन जे छै से मतलब तोरे हाथ के देबो देखी ने हेतौ तऽ अयो कहलियै कि ओ छोड़ा आयल छलै टुलमा आ देखलियै कहलकै कि दे गो 50 टका जे किछु खेबै पिबै आ कनि कुटी काटि देलकै कनि रहि गेलै कनि काटि देतै भैया ले काटि दे भए जेतै धान भए जेतै धान धाने धाने ले ले हँ, काटि देबो, नहि भए जेतै कनि काटि दऽ काटि दे काटि दऽ उतने छै बाकी छै कनि काटि दऽ कुटी एक बोझला कनिए होइ छै एक बोझला कनिए होइ छै जनरेटर हँ हँ भैया ए हमहूँ भूखले छी बुआ की भेलो भैया? देखी ने देखी ने ननी आइ छो तो भए भैया भए तऽ आब अधे बोझ तऽ रहल आब काटि दऽ 5-10 मिनट लगतौ ए ओनो धियो पुतो भूखले छै घरमे कनियो के भूखले छै नहि काटै छै आ बुढ़बो है, भैया घरोमे कोइ नहि छै बुझल ने आ ओहो छोड़ा एलै बोलऽ ने चलि गेलै नहि कहलियै कनि आधा काटि दे। सुन न आधा घंटा के टाइम देने रहियै हँ एक घंटा तऽ लागि गेलै आब एक बोझ काटैये मे। हँ हँ, से तऽ बोझ तऽ छलै दूटा बोझ लाबने रहै तऽ एकटा बोझ कहलियै नहि लाबी अखनी जो ने जो ने ताब देखी ने भए गेलै हे भेल हँ जो ने जो ने ले ले ने काटऽ ने काटऽ ने काटऽ ने भए जेतै काटऽ नहि टेंशन ले ने रामचंद्र भैया से तऽ बुझलियै जो ने ताबत जेबही तू ताबत नहि नहि जो ने नहि आना अपने से चलि जाना हो तऽ राखऽ से लए लिअ ने नहि नहि अयबऽ जो ने आना ले ले काटऽ भए गेलै भए गेलै काटऽ हमरो नहि आबै छौ की करबै घरमे बुढ़वा भूखल कनिया भूखल ओहो छोड़ा जेतै ओनसँ दुनियाके फाना लगतै येल हेतै कि की भेल हेतै हम तऽ कहै छियै एक घंटा आओर नहि आबो तब भए जेतै हाँ रामचंद्र भैया आओ हाँ ए ला 20 किलो था ना 20 किलो देलही 20 किलो दलियो सुन न जनरेटर हाँ कह ना ई रहि गेलो ने आबै छियै तऽ काटि देबो दए कऽ आबै छियै ओतने तुरन्त। कल छोड़ देलो भैया काटि देता तऽ आब तुरन्त के आब- चलि आबै छियै। आब ककर इंतजार करबै कोनो छै धीपले बड़ी मुश्किल नहि इंतजार नहि करऽ पड़तौ तुरन्त गेलियो तुरन्त एलियो अथी भए ने 20 किलो में हाँ जरूरी पड़ता तऽ से नहि बात कर ई नहि बुझिए जे हाँ हेतै तोरा लिए भैया बोला ना ई नहि सोचिए जे तोरा लिए जनरेटर कखनो छै हाजिर जे जरूरी